छै ना हो देखै छी कतौ ने कोटी जगह छै कहलियै नीक से घर बना देला एना पहर ओना खिड़की ओना कते छै कते केना के भनसा करबै समझ में नहीं आबै छै हमरा मन ओना सब किछु छोड़ि छाड़ि दिअ सब किछु ओना ओना केना के भनसा भनसा करबै था नहीं भेटै मरकनिया की भेल की हेतै कहले की भेलै देखै ने सुधार तऽ की हेतै आ कनी खाना नहीं बना देल ह जिबले छोड़ी ना मुँहे पर दागि देबै हम भगवान देखै ने छलै एना खिड़की छै ओना फुड़की छै केना के हम भनसा करियै केना के दियै खाय लए हम क्या के मर तऽ गार्जियन तऽ तोरे के बना देलिया हम बूढ़ भेलियै हमरा हेतै गार्जियन गार्जियन कनी बना दै कर छियै देखै ने छलै बेटा कतौ से नहि देखै केना के केना के बोल तो बाजै केना के हमर देखा देबै ओहिना ओहिना पेट में सबके बदल खसा देबै आ छौड़ा के कहबह तऽ नहि हेतै आनि देलक कतऽ गेलै य छौड़ा के बोलबो तऽ ने कतऽ गेल रहै छै बड़े नटवर आबै देतै ना तऽ कहत ने आबै देतै कह तऽ कते अछि के टीन आनि कऽ देतै एगो देखू तऽ बोल गार्जियन केना के बना भनसा देलियै करबै ना कहैत कहैत हमर रात जाय के तोरे गार्जियन बना अछि के टीन आनि कऽ दए गार्जियन देतै, बना झाँट बेटा नहि के हेतै। कहले ने होइ छै ए कथी भेलै कथी हल्ला करै छी की भेलै की हेतै हर समय तऽ की भेलो जेना के बजै आ छी तोरा कनिया के? खिसियाइ छै की भनसा भेल ये की हेतै ये केना के भनसा करके देब खाय लए हम ये ऐसे ठीके तऽ कहै छी धैर्य के टीन आनि तभी कऽ तो पहिले झाँट कोनो लगतै से खा एतऽ। लै हम केना के भनसा करियै गे आ भूख से हमरा बगहा लगैया ओहिना छै ओहिना छै कनिया आके दिमाग घुसैया के ना घुसैया अहाँ बाते ने बुझै छी अहाँके ओहिना नाके पतामस रहैया बुझलियै ने जे गार्जियन छियै तकरा सुझै छै ओकरा बुझै छै सब चीज तऽ तोरा सुझै छौ बाबू तू नहि बज बीचमे बुझली ने तू नहि बज जेना ई गार्जियन छियै से अहाँ सुझाइए ने तू नहीं बज बुझली ने एकटा बात कहू तऽ अहाँ बजै छी ए बुढ़बा के कहै छी कि दाइ के देबै की छियै तऽ की करबै तऽ नहि नहि की छियै कतऽ कहू से तऽ। बता दिअ लाइब के तऽ अहाँ दाइ के बाते दै ने छी। बुझै छी अहाँ हर समय तऽ रहै छी खिसिया तऽ की आ करबै ओही पर खिसिया कऽ हमहूँ एकटा थापड़ मारब कि एकटा गारि पढ़ब तऽ अहाँके केहन मोन मारू ने हेतै? तऽ ओतना तऽ हमरा आदमी कोनो वैल्यूए नहि हाँ तऽ वएह कोनो अखन एकटा बात कहू तऽ हमहूँ बुझै छियै ने वर्षा बुनी के समय एलै मानि लिअ हमरो दिअ पड़तै भनसा घर यदि चुभतै तऽ हमहूँ बुझै छियै दिक्कत हेतै मानि लिअ कतऽ जरना राखतै कतऽ काठी राखतै कतऽ से बर्तन दिमाग राखतै रहतै ने तऽ पहिले बना के राखि देने रहितै। अरे बाबा एकरा अहाँ खरीद बात के गाछ पर राख से गाछ पर राख नहीं आनलक करै छी तू पैसो आ भोगऽ पड़ै छै हे हमरा तोरा कहै छियौ ने चुप आ कनिया के तो अहाँ खिसियाइ छौ आबै ने। छी ने बीचमे तू और जे छै ने 12 टा बात पसारि दै छी तऽ कनिया नीके ने कहै छौ जब की गार्जियन नीके बनल कहतै, की छी नीके कहतै? तऽ तीन अच्छा दिन हे बाबू तोरा गोड़ लागै जे तू जो मंगनी में समझाबऽ आब हमर तू कोनो जो चीज न। चलै छौ हां हमरा कहै छै तऽ ओतना हमरे ले। पर के लगल रहै जे मन है से करै जा जो अच्छा जो कते भूखो लगल छै आइ हमरा बुढ़वा के अखन एकटा बात कहू बुढ़वा के अहाँ मानि लिअ 12 रंग बात ए हमर नाम के नहि जानै छै नटवर लाल के से अहाँ के कहू। नेटवर्क लाके खूब जानै छै लेकिन अंगना अपना अंगना हम लोग नहि देखै छी अपना बेसी अंगना बुझै छै एना कहि लिअ तऽ ए लोग सुनते तऽ की कहते जे नटवर लाल कते शान देखबैत रहै छै लेकिन ओकर बाप के ओकर बहुरिया छुटले बात कहै छै छुटले बात कनि कहै छै नीके ने कहलू नीके कोन बड़का बात कहि देलू तऽ भनसा क्या कहते हम केना के अहाँके सुनू ने अहाँके बड यऽ ने हलियै मार मार नहि मारि लिअ ने मारि लिअ ने अहाँ कथी लए मारबा दुइए गोला ने छियै मारि लिअ ने हमरा खूब मारि लै छै अहाँ बाते ने बुझै छियै अहाँके देबै ने आब टीन देबै ठीके छै हमहूँ कनि पैसा कौड़ीके नहि छलै ने तऽ जोगाड़ करै छियै ने हम सोचलियै कि हमरा 10 दिना शूटिंगमे चलि गेलियै ने तुरत पैसा लेबै कंपनीसँ आ तुरत अहाँके टीन दए देब अहाँ कोरती उगतौ नहि अस्थिरसँ काम करू ए हमरा बाबूके अहाँ 12 रंग बात कहबै कते दिना जी हमरा अहाँ मारि ने लिअ घरमे हमरा एकटा फहर बात कहि ने लिअ असगरमे आइ बाबूके आबै छी एना नहि करू हे बात बुझू करू अहाँके तामस लहरल रहैए बुझलियै ने चलू चलू कनि नाश्ता बनाबैके देखियौ ठीके छै भनसा करि दू कोना कोना कऽ ठीके नहि छै तऽ क्या जादा आबो एकर दी मुस्का ना चल चल कनि खेबै। नमस्कार दर्शक मित्र, ई वीडियो हमसब मनोरंजन के लेल मात्र बनेलहुँ, ताहि दुआरे अहाँ दर्शक मित्र मे यदि ई वीडियो नीक लागत तऽ लाइक सब्सक्राइब और शेयर जरूर करब और घंटी दबाबै ला नहीं बिसरब। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।